सब दबाबऽ दुआरे, अपना आपके दबाबऽ दुआरे मेन जे यूट्यूबर हमर सबके बिहार के मनीष काश्यप छै ओकरे दबा देल गेलै, ओकरे एफ I R कऽ देलकै। टाइम्स ऑफ अयोध्या के ओकरा दबा देल गेलै, राकेश तिवारी जी के उनका दबा जुटता अहाँके भऽ सकैया, भऽ नौमी सकैया। फेल जे अहाँ कहि रहल छियै तऽ जनता, तहन जनता के कहियौ, तहन जनता नौमी फेल छथिन, नौमी फेल नेता के रूप में लऽ रहल छथिन, एक्सेप्ट कऽ रहल छथिन, तऽ ई संविधान में कहाँ तक छै जे हम ओ पद के गरिया दी? किया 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 जीत रहल छथिन ओ बुझल है? किया उप मुख्यमंत्री बनलखिन से बुझल है? किया बनलखिन? कियाकि हुनकर बाबू ओहिसँ पहिले मंत्री रहि चुकल। कश्यप छै जे पटना में गांधी सेतु पुल पर पुलिस वाला पैसा उसलै छलै ट्रक वाला बस वाला से डेली। उएह मनीष काश्यप एकटा छै जे ओते बड़का पुल में उएह आवाज उठबऽ वाला मनीष काश्यप, जे ओतऽ से पुलिसो नहि रहै छै पुल पर, डरे पैसा उसलै वाला। बहुत सारा काज छै मनीष काश्यप के बिहार में। अहाँ बताउ ना, हम तऽ बार बार कहब जे मनीष काश्यप स्कूल में जा जाकर मुद्दा उठै। राज्य के बात छलैया, जाहि कारण से ओहन स्क्रिप्टेड कहल जा रहल छै जे स्क्रिप्टेड ओ न्यूज छपलखिन। हम सपोर्ट या विरोध में नहीं कहि रहल छी। प्रिंट मीडिया छै, प्रिंट मीडिया में छै, प्रिंट मीडिया ओहि तरह से नहीं, प्रिंट में लिखलकै, लेकिन ओतऽ ओहि तरह के स्क्रिप्टेड बनायल गेलै जे चोट के जेना कहि रहल छै, जाहि आधार पर एफ I R कयल गेलै। एहिमे अहाँके नहि लागैया जे एकटा लिखित में, रिटर्न में, एकटा स्क्रिप्टेड बना कऽ सोशल मीडिया पर देखेनाइ? मिथिला, हम सरोज झा और अहाँ सब देख रहल छी मिथिला तक न्यूज। जेनाकि देख रहल हेबै पीछामे मिथिला तक न्यूजके ई ऑफिस है और हमरा साथ अखन रंजित भाई छथि। रंजित भाई के सब गोटे मिथिलामे जनिते हेबनि जे रंजित भाई छथि, मिथिला सस्तक के सम्पादक छथि, एंकर छथि। आइ हमसब बैसल छी जे एकटा अखन यूट्यूबर पत्रकार मनीष कश्यप पर जे एतेक चलि रहल है और नंबर 1 पर ट्रेंड पर ट्विटरसँ लऽ कऽ सोशल मीडिया तक देखल जाय तऽ अखन I support Manish Kashyap ई सबसँ ज्यादा ट्रेंड पर चलि रहल अछि। उएहके लऽ कऽ चूँकि हमहूँ सब यूट्यूबर पत्रकार छी तऽ एहिपर सोचलहुँ एगो डिबेट करी जे कहाँ तक ई सही छै आओर कहाँ तक गलत छै। आ रंजित भाई, सबसँ पहिले स्वागत करब अहाँके। पहिले तऽ बहुत बहुत धन्यवाद अहाँके जे ई योग्य समझलहुँ हमरा आओर ऑफिसमे बजेलहुँ। आ रंजित भाई, सबसँ पहिल बात अहाँके ई हम पूछब जे अपनेके मनीष कश्यपके सपोर्टमे या अहाँ छोट भाय भऽ कऽ एगो बड़का भाय जकाँ हुनका मानि रहल छियै और सपोर्टमे अहाँके पटना तक देखलहुँ गेलहुँ, अहाँ की सोचि कऽ कतऽ तक देख रहल छियै जे नहि, मनीष कश्यप सही छथिन? देखियौ, सबसँ पैघ बात कहब जे हम जातिवाद नहि करै छियै। ई जे लोक बुझतै जे मनीष कश्यप एकटा ब्राह्मण छथिन एहन तरहके या रंजित ब्राह्मण छै तऽ सपोर्ट करै छै, से बात नहि छै। ई आइसँ नहि, आइ मनीष काश्यप तमिलनाडुके मामलामे कोनो गलत केलखिन हेँ तऽ आइ रंजीत कोनो सपोर्ट करै छै, एहन तरहके बात नहि छै। रंजीत जहियासँ एहि लाइनमे 1.5 सालसँ एलै पत्रकारिता लाइनमे, ओहिसँ पहिलेहो पत्रकारिता मनीष काश्यप जी करै छलखिन हेँ तऽ हम हुनकर सपोर्ट करै छलियै हँ। आओर सबसँ पैघ बात छै जे एकटा जायज पर छथिन। आइ मानि कऽ चलू एकोटा बिहारमे बताउ तऽ कोनो स्कूलमे जाकऽ केओ पत्रकारिता करैत हइ? मनीष काश्यप एलखिन, ओकर बाद जते यूट्यूबर छै जाइ छै, कोनो रोड के मुद्दा उठाबऽ वाला एकोटा देखाउ केओ छै? मुद्दा के मुद्दा उठेनाइ सामाजिक हित के बात छै, लेकिन एकटा दू राज्य के बीच में एहन भ्रम पैदा कऽ देनाइ ई अहाँ तक अहाँ के कतऽ तक उचित लागल? देखियौ, एकटा बात कहब जे मनीष काश्यप जी से गलती भेलनि हँ, हम एक्सेप्ट कऽ सकै छी जे गलती भेलनि हँ, लेकिन उनका एक बेर बैसा कऽ या हमर सबके बिहार के जे उप मुख्यमंत्री तेजस्वी यादव छथिन उनका द्वारा एफ I R करवायल गेलैया, लेकिन उनका एक बेर बजायल जाय, मनीष काश्यप के बजबतथिन, माफी मांगबथिन या एहन तरह के किछु, एहन तरह के किछु नहि केलखिन आ डायरेक्ट एफ I R कऽ देलखिन। एफ I R कोन दिन केलखिन? जाहि दिन सी बी I के जांच भेलै, जाहि दिन सी बी I के छापा पड़लै उप मुख्यमंत्री तेजस्वी यादव या लालू प्रसाद यादव जी के घर पर, ओही दिन केस मनीष काश्यप पर एफ I R भेलै। किया अहाँके बुझल है? कियाकि जे मनीष काश्यप ओहि घर में जे ओहि दिन के ध्यान ओहि दिन भटकाबै के लेल। एक सेकंड, ओहि दिन जे भेलै अहाँके सी बी I के जे जांच भेलै ओही दिन, तऽ ओही दिन मनीष काश्यप के जहन एफ I R नहि होइ छै तऽ मनीष काश्यप डायरेक्ट पटना में आबि कऽ ओहि दरबार के आगा में आबि कऽ रोड पर आबि कऽ चिल्लैते जाय, उप मुख्यमंत्री तेजस्वी यादव या पूर्व मुख्यमंत्री लालू यादव, हुनकर पिताजी, राबड़ी देवी, हुनकर माताजी सब रहि चुकल छथिन मुख्यमंत्री, तऽ हुनकर घर में सी बी I cheque होइतै तऽ पर ज्यादा अथी न्यूज बनतै, एहि पर मनीष काश्यप चिल्लैतथिन, एहि पर आवाज उठेबतथिन, तऽ ओहिके कारण से दबाबऽ दुआरे, अपना आपके दबाबऽ दुआरे मेन जे यूट्यूबर हमर सबके बिहार के मनीष काश्यप छै ओकरे दबा देल गेलै, ओकरे एफ I R कऽ देलकै। टाइम्स ऑफ अयोध्या के ओकरा दबा देल गेलै, राकेश तिवारी जी के उनका दबा गेलै, जैसे एकटा यूट्यूबर में नाम आबै छै ओहि दुआरे उनका पर केस कयल गेलै। कहू ने, केस मनीष काश्यप पर क्या भेलै? अहाँ देखने हेबै हिंदुस्तान खबर, हिंदुस्तान पेपर बहुत पैघ खबर छै, दैनिक भास्कर, ओहि सब पर केस किया नहि केलकै तेजस्वी यादव? कहू अहीं, किया नहि केलकै केस? नहि, अहाँके जेना कहि रहल छियै जे ईडी के छापा छापेमारी पड़लै, ताहि दुआरे ओकरा दबैके लेल जे ओतऽ आवाज नहि उठेतै आ मनीष कश्यप, जाहिके कारण एफ I R कयल गेलै। लेकिन जे ईडी के छापेमारी रहै ओ अलग बात छै और दूटा स्टेट के राज्य के बात छलैया, जाहि कारण से ओहन स्क्रिप्टेड कहल जा रहल छै जे स्क्रिप्टेड ओ न्यूज छपलखिन। तऽ जाहि कारण से एक सेकंड। मानि लिअ प्रिंट हम सपोर्ट या विरोधमे नहि कहि रहल छी। प्रिंट मीडिया छै, प्रिंट मीडियामे छै, प्रिंट मीडिया ओहि तरहसँ नहि, प्रिंटमे लिखलकै लिखलकै, लेकिन ओतऽ ओहि तरहके स्क्रिप्टेड बनायल गेलै जे चोटके जेना कहि रहल छै, जाहि आधार पर एफ I R कयल गेलै। एहिमे अहाँके नहि लागैए जे एकटा लिखितमे रिटेनमे एकटा स्क्रिप्टेड बना कऽ सोशल मीडिया पर देखेनाइ? लिखित के केलकै से बुझल है अहाँके? के केलकै? हिंदुस्तान खबर केलकै या दैनिक भास्कर केलकै। ओ आइ के डेट में इंडिया में बहुत पैघ हिंदुस्तान छै, हिंदुस्तान पेपर बहुत पैघ छै, दैनिक भास्कर बहुत पैघ छै। तो ओकर बात लोग आइ 2 साल से 4 साल से लोग यूट्यूबर फेसबुक पर न्यूज देखे लगलै। नहीं से पहले कथी पर देखे छलियै? अखबार, प्रिंट अखबार पर। तऽ अखबार गलत छापि देलकै तऽ की? ओ अखबार छापि देलकै, लेकिन ओ मनीष काश्यप वीडियो देखा देलकै तऽ गलत छै? हिंदुस्तान किया नहि गलत छै? दैनिक भास्कर किया नहि गलत छै? ओहि पर एफ I R किया नहि भेलै? कियाकि ओ बहुत पुरान छै हिंदुस्तान। ओहि पर एहि दुआरे नहि केलकै जे आइ ओहि पर केस करतै ने हमर सबके बिहार के उप मुख्यमंत्री तेजस्वी यादव, तऽ काल्हि भने ओकरा जते भी नुकायल छुपायल छै ने, जते भ्रष्टाचार चोरी केने छै ने, उगाही करतै। ताहि दुआरे ओहिके डर के मारे नहि केलकै। लेकिन मनीष काश्यप के एहि दुआरे केलकै जे मनीष काश्यप के एक बेर केस कऽ देबै, जेल चलि देबै, तऽ मनीष काश्यप डरा जेतै। लेकिन मनीष काश्यप एहन बंदा छै जे मनीष काश्यप डराय वाला नहि छै। किछु लोक सब जातिवाद करै छथिन, किछु यादव सब हुनका गरियाबै छथिन, किछु अहाँके मुस्लिम नहि सब लागैए जे गरियाबै छथिन। संविधान में जे छै एकटा पद जे छै उप मुख्यमंत्री के पद छै, जनता जे चुनि कऽ ओकरा बनायल गेलैए, लेकिन अहाँ एगो पद के एगो गरिया रहल छियै या एहन टाइप के शब्द निकालि रहल छियै एगो पद के, नहि कि तेजस्वी यादव के, तऽ ई उचित लागैए? संविधान में सही छै पत्रकार के रूप में? पहिल बात कहब जे अपन इज्जत घटेलत है तेजस्वी यादव, अपन इज्जत घटेलत है। एकटा यूट्यूबर पत्रकार के अहाँ केस कऽ दै छियै, एकटा मंत्री भऽ कऽ। सोच सकै छी, मुख्यमंत्री, बिहार के मुख्यमंत्री। अहाँके की कोनो लागैए वार्ड के- तेजस्वी यादव डरि गेलखिन मनीष कश्यप सँ, यूट्यूबर पत्रकार डरि सँ? गेलखिन ताहि दुआरे ने केस कऽ देलखिन। अपन अपन इज्जत खराब केलत ना। एकटा मंत्री भऽ कऽ अहाँ छोट मोट आदमी पर केस करबै? उनका आगाँ में तऽ छोटे मोट आदमी ने मनीष कश्यप। की छै मनीष कश्यप के? की छै? की छै? एकटा घर तऽ मनीष कश्यप के छै ने। एकटा यूट्यूबर 2 साल से लोग 3 साल से चिन्हऽ लगलै, लेकिन ओ तेजस्वी यादव के छै से बुझल है ना? बिहार के उप मुख्यमंत्री छै। पूर्व देखिए, मुख्यमंत्री इज्जते के ने खराब बेटा। केलकै। ओते पैघ भऽ कऽ हैं, पूर्व ओकर माताजी दोबारा कह मुख्यमंत्री रहि सकलखिन, ओकर पिता मुख्यमंत्री रहि चुकल छथिन, ओकर बेटा भऽ कऽ ई काज नौमी फेल, ई तेजस्वी यादव नौमी फेल, एकटा इंजीनियर के पर केस कऽ देलकै, फेल भऽ गेलै। तऽ बुद्धि नहि छलै ताहि दुआरे ने। आइ तेजस्वी यादव पढ़ल लिखल रहतै तऽ अहाँके बुझाय मनीष काश्यप पर केस करतै? जनता तहन किया वोट दै छथिन? जनता तहन वोट किया दै छथिन? जातिवाद पर मरै छथिन। की केलखिन? 10 लाख के रोजगार के, 10 लाख के रोजगार करै छथिन बिहार। जनते ने वोट दै छथिन, मतदान दै छथिन नौमी फैल के। अच्छा, जनता वोट दै छथिन, कथी लग दै छथिन नेता के? हाँ, तऽ किया दै छथिन? काजे जनता करल के- ना। हाँ। लेकिन एकजुटता अहाँके भऽ सकैया, भऽ नौमी सकैया। फेल जे अहाँ कहि रहल छियै तऽ जनता, तहन जनता के कहियौ, तहन जनता नौमी फेल छथिन, नौमी फेल नेता के रूप में लऽ रहल छथिन, एक्सेप्ट कऽ रहल छथिन, तऽ ई संविधान में कहाँ तक छै जे हम ओ पद के गरिया दी? किया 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 जीत रहल छथिन ओ बुझल है? किया उप मुख्यमंत्री बनलखिन से बुझल है? किया बनलखिन? कियाकि हुनकर बाबू एहिसँ पहिले मंत्री रहि चुकल छथिन, बिहार के मुख्यमंत्री, हुनकर माता रहि सकल छथिन। यानी मंत्री के बेटा हाँ, मंत्री बन- मंत्रिये बनते। हुनकर एकोटा नेता के बेटा कहू तऽ बाहर में जाकर कमाई छै। सब बिजनेसमैन सब छै। जे नेतागिरी में छै, नेतागिरी में, नहीं तऽ बिजनेसमैन बिहार में खोलकर अपन परिवार के साथ, अपन घर के साथ रह गेल। आइ उप मुख्यमंत्री बनऽ से पहिले 10 लाख रोजगार के कहने रहथिन, कतऽ गेलन हुनकर? 10,000 रोजगार देलखिन है? बताउ, किछु रोजगार देलखिन है? एकोटा मुद्दा कहू तऽ युवा के कोनो साथ देबऽ वाला एकोटा कहू। तेजस्वी यादव की केलखिन है? की केलखिन है? एकोटा जवाब दिअ ने। लेकिन मनीष काश्यप बहुत सारा एहन काज छै जे केलकै ओ है। सरकार में छथिन ना, जतऽ तक हुनका उचित हेतनि, जतऽ तक रिक्त रहतै स्थान, सरकारी जॉब के रिक्त रहतै तखने ओ देथिन। किया बाजि एना- देलखिन? किया बाजि देलखिन? तऽ ओ देख कऽ देथिन ने, ओहिमे उचित बुझाइया ओ अलग छै। अहाँके राजनीतिक बात अलग बात भेलै, लेकिन एकटा पत्रकार भऽ कऽ अहाँ दू राज्यके देखा रहल छियै, ई बुझा रहल है जे हँ सही केलखिन, या तऽ अहाँके लागि रहल है जे मनीष कश्यप पर केस भेलै तऽ हिन्दुस्तान पेपर पर किया नहि भेलै, प्रिंटके मीडिया पर किया नहि भेलै? अहाँके लागि जे प्रिंट मीडिया पर होबाक चाही केस? किया नहि हेबाक चाही? किया नहि हेबाक चाही? कारण पूछू ने, किया नहि हेबाक चाही? किया होबाक चाही? किया ओ नहि? एगो रिटर्न में देलखिन, लीक कऽ देलखिन। आ ओहिसँ तऽ की मतलब? रिटर्न लोग पढ़ते ने, रिटर्न लोग देखते नहीं? स्क्रिप्टेड में रिटर्न देखायल केओ जाइ छै। देखते नहीं कि अहाँ कहू ने। एकटा रिटर्न में कहै छै जे हमने मोहन को मारा लिखै छै, लेकिन एकटा ओ क्रिया कऽ कऽ देखेनाइ में, तऽ क्रिया देखेनाइ में जे होइ छै उग्र होइ छै। अच्छा, माहौल वीडियो तऽ उग्र होइ डिलीट छै। कऽ देलखिन। हाँ, डिलीट केलखिन। हाँ, हाँ, तऽ की ओकर गलती? एफआईआर के बाद ना डिलीट गलती भेलै। एहिके मतलब माफी भेलै तऽ गलती भेलनि तऽ ने डिलीट करथिन, गलती नहि रहतै तऽ डिलीट अच्छा, करथिन। गलती भेलनि ना? भेलै। हाँ, गलती भेलनि तऽ की लागैया जे एफआईआर आब देखियौ, रिटर्न मनीष होबाक काश्यप चाही? साफ सुथरा बुझलियौ, मनीष काश्यप पर एफआईआर भेल छै, मनीष काश्यप जेल जाइ छै तऽ ओकर पीछा हर गांव से हर जिला से लोग खड़ा छै और बहुत जल्दी निकल के एतै, ओकर बाद लड़ाई हेतै। आ एकटा मनीष चीज कश्यप के हमहूँ नीक कहै छियनि, आ जे ओ एहन एहन मुद्दा उजागर केलखिन हँ जे कोनो भी पत्रकार जे प्रिंट मीडिया छथि या सैटेलाइट में ओहन ओहन मीडिया सब छथि ओ नहि देखे छथिन, लेकिन मनीष कश्यप ओ पत्रकार यूट्यूबर पत्रकार के रूप में उभरलथि जे छोट छोट मुद्दा के उठेलखिन हँ जनता के बीच में, समाज के बीच अहाँके में बुझल जाके हैत देखेलखिन 20 हँ। दिन पहिले रक्सौल में एकटा आर्मी के बिहार पुलिस मारने रहे, देखने हेबै। पत्रकार के की काज छै? आवाज उठनाइ ना। अहाँ जनता के सुनबै ना, अहूँ पत्रकार एकटा छी, जनता के सुनै छियै, लेकिन ककरो साथ में धरना प्रदर्शन पर बैसल जेबै? नहि। नहि जेबै। नहि, लेकिन ओ वएह मनीष मनीष कश्यप धरना प्रदर्शन पर बैस कऽ और ओकरा जेल से रिहा करबेलकै। वएह मनीष कश्यप छै जे पटना में गांधी सेतु पुल पर पुलिस वाला पैसा उसलै छलै ट्रक वाला बस वाला से डेली। वएह मनीष कश्यप एकटा छै जे ओते बड़का पुल में वएह आवाज उठबा वाला मनीष कश्यप, जो ओतऽ से पुलिसो नहि रहै छै पुल पर डरे पैसा उसलै वाला। बहुत सारा काज छै मनीष कश्यप के बिहार में। अहाँ बताउ ना, हम तऽ बार बार कहब जे मनीष कश्यप स्कूल में जा जाकर मुद्दा उठेलकै। हर एकटा देखने हेबै जेपी यूनिवर्सिटी 1-1.5 महीना पहिले आवाज उठने छलै। जेपी यूनिवर्सिटी में ककरो हिम्मत आ कलेजा छै? ओ आज तक न्यूज होय या ई टीवी बिहार होय, बहुत सारा न्यूज चैनल छै, आ कतऽ जाकर रिपोर्टिंग करै छै? ग्राउंड रिपोर्टिंग पर इकट्ठा ओ सब करै छै। नेशनल न्यूज जते भी छै करै छै, टीवी में जे भी आबै छै करै छै, लेकिन 100-200 मीटिंग के बीच में ककरो हिम्मत छै जे अंदर में घुस के गेट खोल के चलि जेतै आ करवा देतै? लेकिन वएह मनीष कश्यप छै जे जेपी यूनिवर्सिटी के सुधारा वाला, वएह मनीष कश्यप छै। बहुत सारा यूनिवर्सिटी छै। किछु दिन पहिले देखने में समस्तीपुर में एकटा हॉस्पिटल रहे, ओहिमे मुद्दा रहे जे लाश नहि भेटै, बच्चा मरि गेल रहे एकटा बच्चा, ओकरा एम्बुलेंस नहि भेटैत रहे, तऽ ओहिके लेल गेल रहे। बहुत सारा एहन मुद्दा सब छै जे मनीष कश्यप आवाज उठेने छै। हाँ, हाँ, एहि सपोर्ट हमहूँ करि रहल छी। हाईवे सब बनैत रहै छै, एनएच सब, बड़का बड़का एनएच बनै छै, ओहि पर भ्रष्टाचारी होइ छै, ओहि पर आवाज उठाबै छै सीधे जाकर। टोल टैक्स पर गलत पैसा लै छै, ओतऽ जाकर आवाज उठाबै छै। बहुत सारा छै। किसान सब मरै छै, किसान सब किछु दिन पहिले देखने हेबै जे लोहर चीनी मिल पर आवाज उठाबै आयल छलै। बहुत सारा 2 साल पहिले देखने हेबै अपने मधुबनी जिला में हत्याकांड भेल छलै होली में, मोहम्मदपुर हत्याकांड में, ओही से लोग चिन्है छै मनीष कश्यप के। तऽ मनीष कश्यप ओतऽ तक जाबत तक न्याय नहि दियाबै छै, जाबत तक ओहि आदमी के काज नहि होइ छै, जे आदमी के ओकर घर परिवार में पुलिस प्रशासन नहि रहै छै, ओकर सुरक्षा नहि रहै छै, तहिया तक ओ मनीष कश्यप ओहि जगह पर रहै छै। तऽ एकर मतलब ई जे छै से दो राज्य में भ्रम थोड़ी ना पैदा कऽ देनाइ, भ्रम थोड़े ना पैदा। I F I R जे हुनका पर भेलनि हेँ मनीष कश्यप पर, तऽ अहाँके की लगैए जे मानि लिअ डिलीट कऽ देलखिन तऽ माफी मांगि लेलखिन आ तेजस्वी यादव के रिटर्न हो की अहाँके कहबै जे एकटा उप मुख्यमंत्री तेजस्वी यादव छथिन तऽ मनीष कश्यप के जेल कऽ देथिन? कखनो नहि जेल जेतै मनीष कश्यप। हम चैलेंज अहाँके ऑन कैमरा में कहि रहल छी, मनीष कश्यप जेल नहि जेतै। मनीष कश्यप के बहुत सपोर्टर छै, बहुत सपोर्टर, बहुत आ, ज्यादा राकेश छै। तिवारी सब हम एकटा चीज कहै छी, राकेश तिवारी तऽ हुनका भेलनि हेँ केना गिरफ्तारी भेलै ने भेलनि। गिरफ्तारी से बुझल है? आ, खुद ओकरा स्वयं थाना पर जाकऽ, हाँ, थाना खुद पर स्वयं जाकऽ बजा जाकऽ। कऽ हुनका गिरफ्तार, हंसी हुनकर फोटो देखबै आ फोटो लगा सकै छी हुनकर, एकदम हंसी खुशी छनि, कोनो टेंशन नहि छै। काल्हि अहाँके टाइम्स ऑफ अयोध्या के रवि भट्ट के, रवि भट्ट के सेहो बिहार पुलिस नोटिस देलकै नोटिस देलकै। नोटिस देलकै और ओहो जेल जेतै, कोनो दिक्कत नहि छै। लेकिन जे गलत छै, जे गलत छै और जे सही छै सही छै। एकटा चीज कहू तऽ बहुत सारा लोक मनीष कश्यप के एखन गारि पढ़ै छै, देखैत हेबै मनीष कश्यप लाइव आबै छै तऽ गारि पढ़ै छै। के गारि पढ़ै छै? तऽ जातिवाद सब गारि पढ़ै छै, जे तेजस्वी यादव के वोटर छै, जे मुस्लिम ई सब कहै छै मुस्लिम विरोधी छथिन, एहन तरह के किछु नहि छै मनीष कश्यप के। मनीष कश्यप तऽ ई ओहिमे नहि कहल जाइ छै, कतौ जे मुद्दा उठाबै छै जे रोजगार दह, रोजगार दो, रोजगार सिर्फ हिंदू को रोजगार दो, एहन तरह के देखै छियै की कहै छै बिहार वाले को रोजगार दो, सारे कहै छै। लेकिन लोक सब किछु लेकिन जातिवाद मनीष कर रहल कश्यप के छै। आरएसएस सँ बीजेपी सँ जोड़ल जा रहल छै जे ओ सिर्फ हिंदू के लेल यानी सनातन धर्म के लेल काज कऽ रहल छथिन, कोनो मुस्लिम के लऽ कऽ पक्ष सँ नहि उठै छथिन, एहि पर की कहऽ चाहबै? हुनका कहियो देखलियै बीजेपी के वोट मंगाबै लए कहियो करैत? कहियो वोट जहन इलेक्शन होइ छै मनीष कश्यप कहियो जाइ छै कहला जे बीजेपी के वोट दियौ? नहि जाइ छै? तहन कथी लए कहऽ पड़ै छै? आइ कोनो नेता एथिन, बड़का नेता मानि कऽ एथिन, आइ प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी एथिन तऽ हुनका साथे अहाँ फोटो नहि लेबै मौका भेटत तऽ? हैं? तऽ ओहिके मतलब कि अहाँ बीजेपी भऽ गेलियै? बीजेपी भऽ गेलियै? नहि। तऽ ओहिना छै, फोटो लेने छै, फोटो खिंचेने छै, ओकर वायरल करै छै। परसू देखने हेबै जे एकटा फेक ट्विटर अकाउंट में दऽ कऽ जे 8 बजे रात में हम गिरफ्तार हो गए, ई सब लिख देने छै मनीष कश्यप पर। तऽ ई सब गलत छै ने, ई मनीष कश्यप के जैन से फंसावा जा रहल छै। और मनीष कश्यप जेल नहि जेतै तऽ नहि जेतै, हम कहि रहल छी। आ जेल जेतै तऽ हम सब सपोर्टर छी, हमरा एहन हजारक लाख लाख सपोर्टर छै। सिर्फ जातिवाद में लोग चलि गेलखिन हँ जे लालू यादव छथिन तऽ किछु यादव हुनका सपोर्ट करै छथिन, लेकिन एखनो कहब जे पढ़ल लिखल यादव छथिन, जे पढ़ल लिखल यादव छथिन ओ एखनो सपोर्ट मनीष कश्यप के करै छथिन। देखैत हेबै I love you Manish Kashyap, I supported Manish Kashyap लिखैत रहै छै हुनकर कमेंट में, ओकर लाइक में। एखन लोक कहै छै जे मनीष कश्यप डिस्टर्ब भऽ गेलखिन। डिस्टर्ब किया नहि हेतै? बहुत सारा प्रेशर बनायल जाइ छै मनीष कश्यप पर। लोक कहै छै जे एखन बिहार छोड़ि कऽ बागेश्वर धाम चलि गेलखिन हँ। एहि दुआरे बागेश्वर धाम मोन शांति के लेल चलि गेलखिन हँ, कोनो एहन तरह के नहि छै। भाई वीडियो बना रहल छै, अहाँ डेली वीडियो डालि रहल छै मनीष कश्यप के। और हम कहब अहाँ चैनल के माध्यम से जे बहुत सारा पत्रकार सब हुनकर कहल जाइ सपोर्ट छै नहि जहिया करै छै। बिहार एथिन तहिया गिरफ्तारी हेता। के कहलक? कहल जाइ छै, मतलब कहला जे से विरोधी की? अइ, समर्थक अइ, जे अइ से कहि रहल तऽ ओ छै। डर, एहिके मतलब अहाँके कहना या लोकक कहब छै जे डरे ओतऽ बागेश्वर धाम? हँ, डर कोनो से। डरे बागेश्वर धाम मे नहि छथिन। आइ के डेट में हम कहै छी, जे आदमी मनीष कश्यप के काल्हि पॉजिटिव में इंटरव्यू लै छलैया, से आइ के डेट में मनीष कश्यप के गाइड पढ़ै छै। किया? अच्छा, हम जातिवाद एकटा मे बात बदलि पूछब। गेल। अहाँ मैथिली आ मैथिलीसँ जुड़ल छी, मैथिली पत्रकारिता करै छी, मिथिलासँ जुड़ल छी। एकटा बात, मिथिला राज अहाँ चाहै छी या नहि चाहै छी? मिथिला राज्य किया चाहिए, अहीं कहू? मिथिला राज्य लेला से की हेतै? शुरू में एकोटा अपन इंडस्ट्री एरिया मधुबनी अहाँ दरभंगा मनीष जिला मे- कश्यप के सपोर्ट करै छियै, ताहि दुआरे बाजि रहल छी जे मिथिला, किया? लेकिन हम मनीष कश्यप मिथिला राज्य होबै के लेल विरोधी छै। हमहूँ विरोधी छी। हाँ। हमहूँ विरोधी छी। किया पूछू? हम ई नहि छी जे मिथिला राज्य में नहि हुए, लोक हमर किछु चैनल के अनफॉलो कऽ देता एहि बात पर, लेकिन हम बात गौर से अहाँ सब सुनबै। मिथिला राज एखन मानि कऽ एहि साल में अहाँके मिथिला राज 2023 में मिल जाइया, एकोटा इंडस्ट्री एरिया देखाउ तऽ मधुबनी दरभंगा में छै? हेतै तखन ने बनतै, लेकिन नहि पहिले पहिले राजे पहिले राजे बनि जेतै तहन हेतै? नहि, सरकार नहि दऽ रहल छै, ताहि दुआरे ने मिथिला राज्य हैं? चाही जे अहाँके सरकार एकटा अहाँके सेकेंड, अहूँ सौतेला एक व्यवहार कऽ रहल सेकेंड छै। अहूँ देखने हेबै सूत मिल, देखने हेबै। सूत मिल में के सब काज करै छलखिन हेँ? गाँवक चाची दाई, सएह ने? आब लागैया अहाँ उम्र के अहाँके बेटी, अहाँके धिया पुता, अहाँके बहिन जे बाहर रहै छै, जे एकदम मॉडलिंग भऽ गेलै, ओ सब अहाँके लागैया सूत बुनऽ लए जेतै? नहि बुनऽ जेतै, लेकिन अखनो अखनो एहन काज सब छै जे ओतऽ काज करतै। अखनो बहुत भुखमरी छै आ भुखमरी के सामने ई नहि देखल जा रहल छै जे सब अहाँके लागैया आब चीनी ग्रेजुएशने आब पास हमरा नहि देख छै। एक सेकंड, अहाँके लागैया जे मधुबनी दरभंगा जिला में चीनी मिल एकोटा चालू हेतै? नहि चालू तऽ सरकार नहि कऽ रहल छै ने। तऽ पहिले चीनी मिल चालू हेतै, पहिले लोक बचतै तहन ने राज चाही हमरा। हमरा सरकार देतै एकोटा चीनी मेट्रो मिल एकटा तहन मेट्रो ने। सिटी अहाँके मधुबनी सरकार दरभंगा में हमरा बनि चीनी सकैया मिल देतै तहन ने हम चीनी मिल चलेबै। हमरा तऽ फेर सरकारे तऽ नहि ओहि लए लड़ाई करू ने। मिथिला राज लड़ाई केला से की है? ताहि दुआरे ने जे हमर राज अलग भऽ जायत तऽ हम अपना अनुसार से ओकरा कते बंटवारा नहि करबै? करबै। झारखंड के बिहार के बंटवारा के लिए की बिहार के कोनो फायदा भेलै? बिहार के फायदा भेलै, दक्षिण तरफ भेलै, दक्षिण तरफ। अपन मिथिला में भेलै? अपना मिथिला इएह लोक दुआरे एक ने सेकंड, उठल। लोक एकजुट करै छै या अलग हुअ के कोशिश करै छै? एकजुट कखन हेतै? जखन फायदा हेतै। एतऽ फायदा नहि भऽ रहल छै तखन ने अलग भऽ रहल। कते बंटवारा करबै? कते बंटवारा करबै? फिर मिथिला बराबर राज, मिथिला अहाँ इतिहास पढ़ियौ, मिथिला राज पहिले से छै। हाँ छै, बहुत हाँ, पहिले तऽ से हम छै। पहिले अधिकार लऽ रहल छी, पहिलके अधिकार लऽ रहल छी, मांग कऽ रहल छी, ताहिमे कहाँ तक गलत किछु नहि हैत ने। अहाँके मिथिला के लोक जे बाहर चलि गेल छथि, दिल्ली मुंबई कलकत्ता, अहाँके लागैया वापस एतै? या रंजित झा मनीष कश्यप के एहि सपोर्ट कऽ रहल छथिन कि दोसर मनीष कश्यप रंजित झा के मानल जाइ छै, लेकिन रंजित झा भी ओहने चीज जोरसँ बाजि कऽ, आ ई बात सही छै जे सही मुद्दा पर भी रंजित ठाढ़ रहै छथि आ बाजै छथिन, यानी कहि कहि सकै छियै दोसर मनीष कश्यप, ताहि दुआरे अहाँ लऽ रहल छी आ दर्शक भी कहै छथि मनीष कश्यप, ताहि देखियौ दुआरे अहाँ लऽ देखियौ, हम रहल एकटा चीज हमरा खराब नहि लागत हमर मिथिला राज हैत छी। तऽ की लागि रहल है एखन मनीष मनीष कश्यप के मिथिलासँ कतेक युवक साथ दऽ रहल छथिन? बहुत सारा, हर गांव में युवक साथ छनि हुनकर। साथ छथिन? हाँ, पूरा साथ छथिन। किछु लोक सब एहन चमचा बेलचा नेतागिरी के ओ नहि कहथिन, तऽ बहुत सारा सपोर्ट छै, नहि केओ हेतै। अंत में की कहऽ चाहबै जे मनीष कश्यप पे जे एफ I R छै से तेजस्वी यादव जी रिटर्न लेथिन, मनीष कश्यप बिहार एथिन, हुनका जेल नहि जेथिन, की कहऽ चाहबै? देखियौ, आइ के तारीख है अहाँके 15 15 तारीख, 2-3 दिन में मनीष कश्यप पटना एता। अच्छा। ठीक छै, मनीष कश्यप पटना एता 2-3 दिन में, और पुलिस चाहते तऽ हुनका गिरफ्तार कऽ सकै छै, लेकिन गिरफ्तार के 5 दिन के अंदर हम चैलेंज करै छी, मनीष कश्यप बाहर निकलतै। मनीष कश्यप एतऽ तक कहलखिन, खुला चुनौती देलखिन जे हम 180 दिन के अंदर में सरकार गिरा देबै, ई नहि, कतऽ तक उचित नहि, ई है? गलत छै। हाँ? केओ एक आदमी, ओ तऽ जनता के छै, ओ तऽ हम गलत कहब। हाँ, ओ कहलखिन 2025 में सरकार नहि हाँ, बनत, सरकार ओ नहि गुस्सा में बनत। कहि आ देलकै। सरकार बनतै तऽ नहि, नहि, मनीष 180 कश्यप ओहि लए किछु नहि, हम अकेला थोड़ी कहबै जे हम एकरा नेता नहि बनऽ देबै, एकरा विधायक यानी नहि बनऽ तामस पर गुस्सा में हाँ, निकलि गुस्सा में कहि देलखिन। ओहिके लेल ओ हम कहब जे गलत मनीष कश्यप बजला, लेकिन ई गलत बजला। ओ 180 दिन हुनकर पावर नहि छै, ककरो पावर नहि छै एकलौता जे केओ गिरा देथिन। ओ जनता के छै, जनता वोट करथिन, जनता वोट करथिन तऽ हुनकर नहि छै। और हम अहाँके चैनल के माध्यम से कहब जे मिथिला राज्य चाहै छी तऽ एकजुटता हो, और मनीष कश्यप के बात भेलै जे अहाँ सब युवा नौजवान सपोर्ट करियौ। आइ मनीष कश्यप जेल चलि जेतै आ मनीष कश्यप जहन जेल से बाहर निकलतै, कहतै हम रिपोर्टिंग नहि करबै, तऽ कतेक नीचा हम मिथिला या बिहार कतेक नीचा पर चलि जेतै अहाँके बुझल है? कते भ्रष्टाचार हेतै अहाँके बुझल है? पुलिस वाला आब जनता के मारि दै छै, स्कूल सबमे भ्रष्टाचार होइ छै, हॉस्पिटल सबमे भ्रष्टाचार होइ छै, लेकिन मनीष कश्यप धीरे धीरे अहाँके सुधार नाम के भ्रष्टाचार के रोकऽ वाला एकमात्र मनीष कश्यप छै। स्टार्टिंग ओकरे छै। Starting- YouTuber मामला में ओकरे छै, ओकर बादे केओ एलै, हमहूँ सब एलहुँ ओकर बादे, अहूँ एलियै ओकर बादे, बहुत सारा रिपोर्टर छै ओकर बाद एलियै। जे 10 साल से करै छलियै ओते एकोटा स्कूल में मुद्दा नहि उठाबऽ लए जाइ छलै, बहुत सारा न्यूज चैनल छै, केओ हॉस्पिटल में मुद्दा उठाबऽ लए नहि जाइ छलैया, लेकिन मनीष कश्यप एलैया, ओकर सीख सीख कऽ बहुत सारा लोक एलैया। और मनीष कश्यप के सिर्फ ई मधुबनी में हम बाजि रहल छी, मधुबनी नहि, पूरा बिहार नहि, पूरा भारत में ओकर सपोर्ट छै। आ भारत के बिहार के लोग जे भी अदर देश में रहै छथिन, अदर कंट्री में जे भी बिहार के मिथिला के लोग रहै छथिन, ओहो मनीष कश्यप के सपोर्ट करै छथिन। किछु दिन पहिले एकटा ट्वीट आयल छलै अहाँके बाहरसँ, उम्हर अमेरिका सब साइड के, जे मनीष कश्यप जेहन पत्रकार हमरो एरियामे इम्हर रहबाक चाही। ओतौ लोक ओकरा मनीष कश्यप के जे छै ओकरा अहाँके कन्वर्ट करै छै इंग्लिशमे। विदेशके लोक सब हिन्दीमे जे करै छै न्यूज चैनल, न्यूज बनाबै छै, ओकरा कन्वर्ट करै छै इंग्लिशमे, ओ सब सुनै छै, ओकरा नीक लागै छै, से बात छै। तऽ हम हाथ जोड़ि कऽ विनती करब जे वीडियो के ज्यादा से ज्यादा शेयर करबै, और किछु लोग गारि जरूर पढ़ब, हमरा पता यऽ हमरा गारि आ पढ़बे जे करब। मनीष कश्यप के सपोर्ट में छी से जरूर लिखबै आ जय जरूर- हिंद एक बेर लिखबे करबै, मनीष कश्यप के नाम लिखबे करबै। इसमे कहब जे एहि पर बुरा नहि मानब, केओ गलती तलती भेल है तऽ ओहिके लेल हाथ जोड़ि कऽ माफी चाहै छी। धन्यवाद। धन्यवाद। जय मिथिला, जय मैथिली। धन्यवाद।